सब गोटा के हमर नमस्कार प्रणाम। पिछला बेर के हमर वीडियो में हम बात केने रहिए बुखार के बारे में, जनरल चीज जे बुखार कखन बुखार कहबै कखन बुखार नहीं कहबै। एहि बेर ओकरे कनिटा आगू बढ़ा के एहि चीज पर बात करै छियै जे वायरल फीवर आ बैक्टीरियल फीवर की चीज छियै आ की ओहिमे कोनो अंतर छै कि नहि छै, या एक लेमैन आम आदमी ओकरा किछु समझि सकैए जे वायरल फीवर छै कि बैक्टीरियल छै। तऽ बैक्टीरियल आ वायरल वायरसेस आ बैक्टीरियाज जनरली एनवायरनमेंटमे कई प्रकारके छै, ओहिमे मुट्ठी भरि वायरस या बैक्टीरिया छै जे अपना सबके एफेक्ट करै छै या इन्फेक्ट करै छै, ओकरा कहल जाइ छै पैथोजेनिक बैक्टीरिया या पैथोजेनिक माइक्रो ऑर्गेनिजम्स या पैथोजेनिक वायरस। एकर सबके सिम्टम्स मोटा मोटी मिलता जुलता रहै छै। ई बड़ा मुश्किल छै एक नॉर्मल आदमीके लेल ई समझब जे ई बुखार बैक्टीरियाके वजहसँ छै कि वायरसके वजहसँ छै, बट किछु डिफरेंसेस होइ छै। जेना वायरल फीवरमे जो देखबै तऽ टेम्परेचर एक कॉन्स्टेंट रहै छै जखन शुरू भेल, जेना अहाँके मॉर्निंगमे जो शुरू भेल यऽ तऽ बुखार कॉन्स्टेंटली रहै छै, कंटिन्यूअस रहै छै, अनलेस कि ओहिमे दवाइ नहि दऽ देल जाय, आ जो दवाइ दै छियै तखने उतरै छै। आ वायरल फीवरके टेम्परेचर हाई सेहो रहै छै, यानी जो केओ वायरल फीवरसँ सफर भऽ रहल छै तऽ ओकर टेम्परेचर हाई जाइ छै, 103 104 जाइ छै। आ ई एहन नहि छै जे सब वायरल फीवर्समे, लेकिन किछु अधिकतर जे कॉमन वायरसेस जे अपना सब एखन डील करै छै या इंडियामे अक्सर आबै छै, तऽ वायरल फीवर हाई होइ छै आ वायरल फीवरके बुखार कॉन्स्टेंट होइ छै। आ ई जे वायरल फीवर होइ छै से 7 से 10 दिनमे अपने आप चल जाइ छै, सेल्फ लिमिटिंग होइ छै। या तऽ 7 से 10 दिनमे अहाँके ठीक अहाँ ठीक भऽ जेबै ओकर बाद, आ नहि तऽ सीरियस कंडीशन भऽ जाइ छै। आ वायरल फीवर्स जे छै ओहि अधिकतर वायरल फीवरके संग जोड़ दर्द आ बदन दर्द, सरमे दर्द, ई काफी देखल गेल छै। आ अधिकतर जेना जे जे कोनो वायरल फीवर एखन अपना सबके ओहिठाम रहै छै या होइ छै तऽ ओहिमे ई देखल जाइ छै। बैक्टीरियल फीवरके जहन अहाँ देखबै तऽ बैक्टीरियल फीवरमे टेम्परेचर फ्लक्चुएट जरूर करै छै, जेना अप्स एंड डाउन्स होइ छै, जे कोन टाइममे कोनो टाइममे बेसी भऽ गेल, कोनो टाइममे कम रहल, आ कॉन्स्टेंट नहि रहै छै। फेर बैक्टीरियल फीवर अधिकतर देखल जाइ छै जे धीरे धीरे शुरू हैत, जेना पहिने अहाँके किछु दिन तक थकान, कमजोरी एहन लागत जहाँ ठीक नहि छियै, तकर बाद धीरेसँ लो ग्रेड बुखार होइत होइत चलत आ फेर ओ बढ़ि जाइ छै, आ या जाबत तक ओकरा अहाँ मानि लिअ इलाज नहि लऽ रहल छियै तऽ ओ अहाँके होइत रहत आ ओ लम्बा चलै छै, 10 दिनमे ओ ठीक नहि होइ छै। आ बैक्टीरियल फीवर अधिकतर खतम नहि होइ छै बिना दवाइके। तऽ बैक्टीरियल फीवरमे एंटीबायोटिक्सके रोल छै, एंटीबायोटिक दै लए पड़ै छै, ओ सेल्फ लिमिटिंग नहि होइ छै। आ आज जे वायरल फीवर छै तकरामे जहन देखबै सिम्टमके हिसाबसँ बुखारके अलावा बदन दर्द बेसी रहै छै, आ जो रेस्पिरेटरी सिम्टम्स छै तऽ मानि लिअ ककरो ग्रीनिश स्पुटम, ग्रीनिश बलगम आबि रहल छै, मतलब हरा रङ्गके जे बलगम आबि रहल छै, तऽ ई जरूरी नहि छै जे इन्फेक्टेड छै, ओ जरूरी नहि छै जे बैक्टीरियल छै, ओ भऽ सकै सिम्पल इम्यून रिस्पॉन्सके वजहसँ एना आबि रहल छै। सिमिलरली वायरसके वजहसँ डायरिया, यानी बुखारके अलावा बुखार, बदन दर्द, बलगम निकलना, एकर अलावा डायरिया सेहो होइ छै। आ वायरल डायरियाज बच्चामे बहुत कॉमन छै, रोटा वायरस नामक वायरस छै जे बच्चा सबके डायरिया करै छै, इहो सेल्फ लिमिटिंग होइ छै, 2 से 3 दिन डायरिया भेलै या 4 दिन भेलै, धीरे धीरे ठीक भऽ जाइ छै। आ जो मानि लिअ बेसी गम्भीर छै तऽ एहिमे आईवी फ्लूइड्स यानी कि पानिके कमी जो भऽ गेलै, डिहाइड्रेशन भऽ गेलै, तऽ अहाँके पानि चढ़ाबैके जरूरत पड़ि जाइ छै। नहि तऽ अधिकतर ई O R S, simple O R S सोल्यूशनसँ एक वायरल डायरियाके आदमी ठीक कऽ सकैए। स्पेशली बच्चामे simple O R S solution काज कऽ जाइ छै। आ नहि तऽ जो मानि लिअ ओ नहि समझमे आबि रहल छै जे कोना बनबियै ओ आर एस, तऽ सिम्पल साधारण नमक, नींबू, चीनी के जो घोल अहाँ बनाके एक चुटकी भर नमक आ अपन कनिटा चीनी टेस्टके हिसाबसँ आ 1-2 बूंद नींबू जो दऽ कऽ अहाँ पानि बना कऽ पिया रहल छियै, ओहियोसँ काफी आराम भऽ जाइ छै। आ जो इएह डायरिया बढ़ि गेलै आ सङ्गमे बुखार छै आ काफी भऽ रहल छै, तखन एंटीबायोटिकके दै लए पड़ि जाइ छै। अक्सर देखल गेल छै जे बुखार चाहे वायरससँ होय चाहे बैक्टीरियासँ होय, ओवरलैपिंग होइ छै, यानी शुरू तऽ भेलै वायरल फीवर, आ कोनो भी बुखार अहाँके इम्यूनिटी जहन घटै छै तखन होइ छै, तऽ वायरल फीवरसँ शुरू भेलै आ बैक्टीरिया फेर ओहिपर आबि गेलै, ओवरलैप भऽ गेलै, तऽ बैक्टीरियल इन्फेक्शन सेहो भऽ गेलै, तखन अहाँके वायरसके अलावा एंटी वायरल फीवरके अलावा बैक्टीरियल इन्फेक्शन भऽ गेल तऽ एंटीबायोटिकके ओहिमे रोल भऽ जाइ छै। नहि तऽ अधिकतर जे वायरल फीवरके इलाज छै ताहिमे अहाँके रेस्ट, एडिक्वेट पानि, मतलब खूब पानि लेना, रेस्ट लेना, आ खाना स्वच्छ खाना, बेसी घी तेल मसाला नहि लेना, आ सिम्पल क्रोसिन पैरासिटामोल के अलावा एहन कोनो दवाइके जरूरत नहि पड़ै छै, अपने 6-7 दिनमे ठीक भऽ जाइ छै। बैक्टीरियल फीवरमे जरूर एंटीबायोटिकके जरूरत पड़ै छै। बुखार आ ओकर सिम्टमके सपोर्ट, जेना गैस भेलै तऽ गैसके दवाइ, बुखार भेलै तऽ बुखारके दवाइ, आ एंटीबैक्टीरियल, चाहे ओ इंजेक्शनके रूपमे होय चाहे ओ टैबलेटके रूपमे होय, सिचुएशनके हिसाबसँ। आ जखन जहाँ तक टेस्टके बात करबै तऽ जब वायरल फीवर होइ छै ओहिमे टी एल सी काउंट जे इन्फेक्शन बतबै छै, W B C white blood cell, से घटै छै, आ बैक्टीरियल फीवरमे से बढ़ै छै। प्लेटलेट काउंट अधिकतर वायरल फीवरमे घटै छै, आ बैक्टीरियल फीवरमे कोनो कोनो फीवरमे सेहो घटै छै, नहि तऽ चेंज नहि होइ छै। ई मोटा मोटी वायरल फीवर आ बैक्टीरियल फीवरके अन्तर छै। एकरा पर विस्तारसँ बात करबै जखन संडेके फेसबुक लाइव हेतै। एहिपर जे आरो प्रश्न उत्तर भेलै से आ एहि पर आगू जानकारी सेहो हम देबै ओहि लाइवमे। एखनके लेल एतबा टा हमरा लागै छै जे काफी छै। तऽ हम डॉक्टर निशांक शेखर ठाकुर, धमदाहा ग्राम, पूर्णिया जिला, बिहारके रहैवाला, आ फिलहाल नोएडामे रहै छियै। हम अहाँ सबके प्रणाम करै छी आ सबगोटाके आशीर्वाद चाहै छी जे हमहूँ स्वस्थ रही, अहूँ सब स्वस्थ रहियै। अपना सब आइ ने काल्हि भेंट जरूर करियै, आ जखनो करियै एक हेल्दी माहौलमे करियै, स्वस्थ भऽ कऽ करियै। नमस्कार।